हँ, चलि जाइए सब यार दोस्त लग, तऽ एकरा किछु कहबै से नहि। हँ, तऽ ई अहाँ जे छोड़ि कऽ गेल छलियै, गाँवमे रहतै, गाँवेमे काम करतै आ देखतै, ई नहि हमरा घरक किछु काम कऽ दैए, नहि किछु, आ पूरा दिन टंडेली मारैत रहैए। तऽ अहाँके भाय छी, अहाँ माथापर चढ़ा कऽ रखियौ, हमरा तऽ नहि हैत। हँ, आ रुपैआ पैसा हमरा हाथमे नहि यऽ। 500 रुपैआ छल हो, ताहिसँ 15 दिन पहिले लऽ गेल, खखैन कऽ नहि देलियै तऽ रगड़ कऽ कऽ लऽ गेल 500 रुपैआ दियौ। चलू, ठीक छै, राखू। कतऽ गेलै अहाँ यौ? छलियै गाछीमे, कनि 500 रुपैआ दू। 500 रुपैआ देब? मतलब एक बात अहाँ कहू जे अहाँके हरदम 500 रुपैआ, 500 रुपैआ की करै छी? ओहो दिन अहाँ लऽ गेलियै 15। मने कथी, हम सब दिन मांगे छी 500 रुपैआ? आइ हमरा जरूरी काम है, दियौ। 500 रुपैआ लऽ गेली से की केली? अरे ओ कहिया 10 दिन पहिले ना लेलू चल आइ। 10 दिन पहिले तऽ की केलियै 500 खर्चा रुपैआ? भेलै। 500 आइ रुपैआ। पार्टी है तऽ हमर बारी है, दियौ हमरा। कथी के पार्टी यौ? दोस्त यार में पार्टी होय, खाय पिए के। अच्छा, मतलब अहाँ रोज दोसर के कमाई पर पार्टी सार्टी। काल्हि ओकर टाइम छलै, आइ हमर टाइम है। सबके टाइम टाइम होय। घरमे तऽ अहाँ खाइ नहि छियै, बाहरमे जाकऽ अहाँ पार्टी सार्टी करै छी। घरमे घरमे तऽ कथी? देबे नहि करै छी खाइ लेल, तऽ नहि लागैए? अरे घर के खाना तऽ खेबे करे आदमी, कनि बाहर बाहर खा लै छी तऽ दोस्त यार में ने खाइ छै कि जान। दोस्त यारमे खाइ छै। हमरा संगमे नहि यऽ रुपैआ तुपैआ। हम अपने एगो रुपैआ लेल एखन मरि रहल छी। हम कतऽसँ देब? 500 रुपैआ छल तऽ 15 दिन लऽ गेलहुँ हमरा राड़ि कऽ कऽ। 15 दिन ना भऽ गेल, 15 दिन कते दिन हो गेलै? कमाए कऽ देलियै, देलियै कमाए कऽ। है तऽ नहि देलहो तऽ जे कमाए तऽ देबे करब। नहि चाही हमरा एहन कमाइ, ठीक छै ने? कोनो अहाँ दै छी कि भैये भेजे से दै? हँ, तऽ अहाँ अपन कमाइ अपने पास राखू। भैया एखन भेजलकै हँ? एहि महीनामे नहि भेजलकै हँ एखनो, तऽ कहलियै हँ फोन तऽ पर। भेजने होत, ओहिमे से देलहुँ। कतऽ रखने छी? जहिया कमायब तऽ हम दैये देब घरमे पैसा। सैत कऽ रखने छी कि अहाँ से दऽ देब? अहाँ अपन कमाइ अपने पास राखब, हमरा नहि चाही अहाँके कमाइ, ठीक छै ने? इज्जत के सवाल है, अभी हमरा पैसा के जरूरी है। बड़ इज्जत के सवाल यऽ। अयो, एहन इज्जत के सवाल रहिते ने, जाके कतहु काम करतियै ने, बुझलहुँ, ओहिमे नाम होइते, दोसरके सामने हाथ हँ नहि तऽ एगो पसारऽ नौटंकी कऽ लेलियै अहाँ भीख ने। नहि मांगऽ पड़तै। माने हमरा मतलब कि हम कऽ रहल छी, अहाँ कऽ रहल छी? जरूरी है तब ने हम मांगे ले एलहुँ। की जरूरी यऽ यौ? की जरूरी यऽ से कहू ने, की करै की अहाँके? तऽ आब अहाँके बताइए देलहुँ तऽ कहियो पार्टी बता साटी जे अहाँ करबै से अहाँके घरमे, अहाँ घरोमे चारि अढ़ैया खाइ छियै, आ बाहरोमे के लेल अहाँके पार्टी करैके लेल पैसा? हँ। हँ तऽ करू नौटंकी, हँ करू। हँ, तऽ अहाँके एतेक कहियो ना शौक कि यऽ हाँ ने? हाँ, तऽ नहि दै के मन है तऽ कला सात गो बहाना हँ, करै छी, नहीं है कतऽसँ पैसा। देब? चोरी कऽ करि कऽ दी? हँ, आ एतेक अहाँके पार्टी करैके शौक छै ने, तऽ कटोरा लऽ लिअ आ जाउ पूरा गाँव भीख मांगि लिअ। हँ, तऽ 15 दिन पहिले हम मांगलहुँ तऽ ऐसा ही करै छलै नौटंकी। केना निकलत पैसा, केना? केना रख निकलत? रखने नहि, रहै छियै हम तऽ चोरा के। राखने नहि रहब। आ राखने कहबै नहि पैसे नहि रहब। पैसे हँ, नहि। राखने अपन घरवला कमाइ रहै छी, कहाँ कमाइ? हँ, अब अपना अहाँके अभी किने के कुछ मन हो तऽ तुरंत ले लेबै पैसा। जान तुरंत। तऽ कीनब नहि तऽ कीनब ने, जे मोन हैत से हँ तऽ कीनब। नहि दू बाद आँय, में हमरे बता दुआरे ने घरवला परदेश उगर नहि यऽ? हँ, कि अहाँ दुआरे? हँ, तऽ बाद से में कहू ने। जब हम कमाएब ना तब ले लेबै। नहि एको नहि रुपया नहि देबै। चाही। एको रुपया नहि अहाँके देबै। पैसा मे बजर गिरे अपने अकाउंट खोलि कऽ अपने ठनका रखबै, गिरे। अपने रखबै। अहाँके पैसा अहाँ अपने हाथ से।